जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी सौराठसँ। सौराठ एकटा एहन जगह जे मिथिलाक जे छै से किछु चिन्हित जगहमे से एकटा जगह जे ऐतिहासिक मूल्यवला जगह छै, जाहिठामसँ पंजी प्रथाके शुरुआत होइत छै। बगलमे सभागाछी, मुदा आइ जाहिठाम छी ओ राष्ट्रीय राजमार्ग संख्या 527 ए के ठीक बगलमे जे छै से एहिठाम मिथिला चित्रकला संस्थान कहि कऽ जे छै से मिथिला पेंटिंग सहित जे मिथिलाके जे आओर आर्ट सब छै, आर्ट एंड कल्चर छै, तकर एहिठाम एकटा सुन्दर सन जे छै से संस्थानके निर्माण अपने सबके पता है जे पिछला 2 सालसँ एहिठाम चलि रहल छलैए आओर एकर जे छै से आब मूर्त रूपके जे छै से देबाक समय आबि गेल छै। एकटा बेहतरीन परिकल्पना जे छै से ई हम कहि सकै छियनि जे राज्यके जे मुख्यमंत्री छथि तिनकर ई एकटा बहुत सुन्दर बहुत बेहतरीन जे छै से ई परिकल्पना छनि आओर एहि परिकल्पनाके पाछाँ किछु गोटाके जे छै से निश्चित रूपसँ मेहनत छनि जे बिहार सरकारके जे एखन वर्तमानमे सूचना एवं जनसंपर्क जल संसाधन मंत्री छथि संजय झा जी के सेहो एहिमे बहुत पैघ योगदान छनि। तकरा बाद कही जे एक गोटाके नाम लेनाइ जे छै से बहुत आवश्यक भऽ जाइत छै आओर ओ नाम शीर्षक कपिल अशोक, जिनका लोकनिक ई परिकल्पना छलनि हेँ आओर ओ परिकल्पना जे छै से एकटा सुन्दर सन जे छै से ई कैंपस देख रहल छियै जे एतेक बेहतरीन कैंपस लागि रहल छै। हालाँकि पूर्ण रूपेण जे छै से एखन बनि कऽ तैयार नहि भेलैए, लगभग लगभग फाइनल भऽ चुकल छै आओर जँ कोरोना नहि रहितै तऽ जे काज छै ओ काजमे आओर तेजी अबितै आओर ई एकर शुरुआत जे छै से भऽ गेल रहितै। कुल मिला कऽ आर्ट एंड कल्चरके जे छै से खास कऽ मिथिला पेन्टिंग जे वैश्विक स्तर पर जे छै से अपन पहिचान बना चुकल छै, ओकरा ओकरासँ इतर जे मिथिलाके आओर अलग अलग जे आर्ट छै, सिक्की मौनी छै, ओहिके बाद जे कागज जे पेपर मैसे छै, तकरा सभक जे आर्ट एंड कल्चर छै, ओहि तमाम तरहक चीजके जे छै से एहिमे संग्रहित कयल जेतै आओर खास कऽ जे छै से ई एकटा बेहतरीन महाविद्यालयके रूपमे जे छै से अपन एहिठाम उपस्थिति दर्ज करेतै। आओर सहयोगीसँ कहबनि जे ओ लगातार चीजके देखाबैत रहथि। ई अहाँ देख सकै छियै जे संस्थानके जे निदेशक हेतथि तिनकर ई डायरेक्टर, ई जे छै से डायरेक्टर रेसिडेंस छै। ओहिके बाद ओम्हर एकेडमिक आओर एडमिन जे छै सामनेवला जे बिल्डिंग छै ओ से ब्लॉक छै, ओकरा पाछाँ बॉयज हॉस्टल छै, गर्ल्स हॉस्टल छै, अर्थात खास कऽ जे छै से बहुतायत रूपेँ जे छै से मिथिला पेन्टिंग महिला करै छथि। हालाँकि पुरुष वर्ग सेहो बहुत रास कऽ रहल छथि आब आओर बहुत सिद्धस्त जे छै से कलाकार सब निकलि कऽ अयला हे, कएटा स्टेट अवार्डी, नेशनल अवार्डी पुरखो सब रहला हे, अलग अलग विधाके लोकसब जे छै से रहलथि हेँ मिथिला पेन्टिंगमे। चाहे गोदना पेन्टिंगके अगर बात करी तऽ स्वर्गीय रौदी पासवानके नाम छनि। तऽ एहन एहन जे छै से लोकसब व्यापक रूपे अहाँके जितवारपुरसँ, राँटीसँ, कोइलखसँ जे छै से बहुत रास पुरुष वर्ग सब सेहो आबि रहल छथि आओर एकसँ एक कलाकार जे छै से अहाँके सेहो भेटता पुरुष वर्गमे। आओर सामनेवला जे बिल्डिंग छै ओ फैकल्टीके जे छै से ओ फैकल्टी रेसिडेंस छै, जे एहिमे जे केओ गोटा पढ़ेतथि, जे गुरुजन सब छथि जे सिखेथिन, तिनका सबके ठहरबाक एहिमे व्यवस्था छनि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से मिथिलाक पेन्टिंग आओर आर्ट एंड कल्चरसँ जुड़ल जे चीज छै तकर एहिठाम शिक्षा सेहो छै। एकेडमिक ईयर शुरू भऽ गेल छै, डिप्लोमा एखन छै आओर वर्तमान जे एखन जिलाधिकारी छथि अमित कुमार, तिनकासँ जे हमरा भेँट भेल छल तऽ ताहिमे हुनका हम कहने रहियनि जे एहि ई जे डिप्लोमा छै तकरा डिग्रीमे बदलल जाय या 6 महीनाके जे कोर्स छै तकरा 2 सालके कोर्समे बदलल जाय, आओर बड़ा बातके स्वीकार केलथि। बादमे जे छै से संजय जीसँ, संजय झासँ सेहो एहि बातके रखने रहियनि तऽ हुनको लोकनिक जे छै से वएह सुझावपर जे छै से काफी पॉजिटिव रिस्पॉन्स छलनि हेँ जे नहि, एहि चीजके कयल जा सकैए आओर मिथिलाके जे आर्ट एंड कल्चर छै, खास कऽ मिथिला पेन्टिंग या फेर अन्य अन्य जे कला छै तकरा वैश्विक स्तर पर जे छै से देखेबाक एकटा बेहतरीन जे छै से ई ई एकटा इनिशिएटिव छै। जेना देख रहल छी जे ई हॉस्टल छै जाहिमे ई सामनेवला जे छै से बॉयज हॉस्टल छै आओर ओहिके बाद जे छै से दहिना साइडमे गर्ल्स हॉस्टल छै आओर एहि बीचमे जे छै से ई एकटा प्ले ग्राउंड बनायल गेलैए आ खेलके मैदान छै। तकरासँ इतर जे छै से ओहिठाम पी एच ई डी के जल मीनार सेहो अपने सब देख रहल छियै जे निर्माणाधीन छै आओर लगातार जोर शोरसँ जे छै से काज चलि रहल छै। आओर जाहि हिसाबसँ एकरा घेरल जा रहल छै ताहिमे हमरा लगैए जे कोनो शेड दऽ कऽ या सेट दऽ कऽ जे छै से इनडोर गेम लाइक बैडमिंटन जे छै तकरा सभक जे छै से कोर्ट बनायल जा रहल छै। तऽ एकटा बेहतरीन कैम्पस जे छै, एकटा एहन कैम्पस जकरा आर्ट एंड कल्चरके लेल जे छै से वर्ल्ड क्लास जे छै से हमरा सब कैम्पस कहिए। वर्ल्ड क्लास एहि दुआरे कहि रहल छी जे अगर हम मिथिला म्यूजियमके बात करी तऽ मिथिला म्यूजियम जे छै फ्रांसमे अहाँके भेट जायत, जर्मनीमे अहाँके भेट जायत, जापानमे बहुत बेसी जे छै से प्रचलित छै, हैनोवरके नाम कहि रहल छी। तऽ कुल मिलाकऽ ईसब जे जगह छै जाहिठाम बहुत बेसी पॉपुलर भऽ चुकल छै, तऽ जापान एहिठामसँ कलाकार बहुत रास जा रहल छथि, जर्मनी जा रहल छथि, फ्रांस जा रहल छथि। तऽ जे एकर अस्मिता छै मिथिला पेन्टिंगके खास कऽ ओ जे बहुआयामी रूपमे जे छै से अपना आपके जाहि तरहेँ पसारलकै या लोकके मन मस्तिष्कमे जे छै से देखा रहल छै, तऽ लगैए जे एकटा बहुत पैघ रोजगार जे छै से सृजन करतै। आओर खास कऽ जे जे शुरुआत भेल छलै आओर मिथिला पेन्टिंगपर अगर हमरासँ बात करै छी तऽ 2-3 गोटाके नाम जे छै से बहुत आवश्यक जे छै से भऽ जाइत अछि, स्वर्गीय ललित नारायण मिश्र आओर ओकरा बाद उपेन्द्र महारथीके नाम लेनाइ सेहो बहुत जे छै से आवश्यक भऽ जाइत अछि। तऽ जे अपने सब जनै छियै, उपेन्द्र महारथी चित्रकला संस्थान पटनामे छै आओर हर साल जे छै से मिथिला पेन्टिंग आओर अन्य अन्य जे कला छै तकरासँ सम्बन्धित ओहिठाम राष्ट्र राज्य स्तरीय जे पुरस्कार छै सेहो वएह संस्थानके द्वारा करायल जाइ छै। ओहोठामसँ अपने लोकनिके रिपोर्ट देखेने छलहुँ हेँ आओर सहयोगी कहबनि जे ई जे छै से पाछाँ अपने सब जे देख सकै छियै से ई एकेडमिक आओर अहाँके जे एडमिन ब्लॉक छै। आओर एकटा रिपोर्टके जे अगर मानी तऽ एकटा अखबारके रिपोर्ट छै आओर ओहि रिपोर्टके अनुसार जे छै से एहिमे कुल मिलाकऽ जे छै से 27 करोड़ 48 लाख 56 हजार के लागतसँ जे छै से मिथिला चित्रकला भवनके निर्माण भऽ रहल छै। एहन तरहक ई रिपोर्ट छै, दैनिक भास्करके ई रिपोर्ट छै जे 27 करोड़ 48 लाख 56 हजार 500 के लागतसँ जे छै से मिथिला चित्रकला भवनके निर्माण भऽ रहल छै, जखन कि 13 करोड़ 26 लाख 61 हजार 300 के लागतसँ मिथिला ललित संग्रहालय जे छै तकर निर्माण भऽ रहल छै। तऽ ई किछु रिपोर्ट हमरा सबके भेटल जखन हमसब देख रहल छलियै। तऽ देख सकै छी जे कोन सुन्दर कैम्पसके जे छै से एहिठाम निर्माण भऽ रहल छै। आओर सामने जे छै से एकटा गोलम्बर जेना देखबै जे मल्टीपर्पस हॉल छै, जे हॉलमे जे कोनो सेमिनार या फेर एहन तरहक कोनो जे कोनो मीटिंग्स या फेर कोनो कन्वोकेशन या फेर कोनो एहन तरहक जे मल्टीपर्पस चीज हेतै तकरा ओहिमे कयल जा सकैत छै। तऽ कुल मिलाकऽ एकटा सुन्दर कैम्पसके एहिठाम निर्माण भऽ रहल छै आओर हमरा लगैत अछि जे जखन एकर निर्माण कार्य पूरा भऽ जेतै आओर जखन अपन ई पूर्ण वैभवमे जे छै से औतै तऽ ताहिके बाद एकटा सुन्दर सन जे छै से चीजके एहिठामसँ हमरा सब निर्माण होइत देख सकैत छियै। तऽ बहुत सुन्दर एहि कैम्पसमे एबै, हालाँकि आम लोकके जे छै से अबैपर एहिठाम प्रतिबन्ध लागल छै, काज सब चलिए रहल छै। आओर कुल मिलाकऽ जे छै से एकटा नीक एकेडमिक इंस्टीट्यूशन के रूपमे हमरा सब मिथिला क्षेत्रमे जे छै से एकरा देख सकैत छियै। आओर उम्मीद करैत छी जे मिथिला पेन्टिंग जे घरसँ निकलि कऽ देवारसँ निकलि कऽ जे कागजपर एलै आओर तकरा बाद जे छै से ओ आब जे हिसाबसँ अलग अलग रूपमे अलग अलग स्वरूपमे जे छै से लोकके भेट रहल छनि तऽ तकर विधिवत जे छै से आब शिक्षा देल जेतनि। आब ई एकटा जे छै से कोर्स छै, एहिमे सँ लोकसब चीजके सीख कऽ जे छै से रोजगार सृजन कऽ सकैत छथि। तऽ इएह मल्टीपर्पस हॉल छै आओर एहि हॉलमे जे छै से बहुत रास चीज छै जे कहबे केलहुँ हँ जे कोनो तरहक कोनो कन्वोकेशन होइ, कोनो तरहक मीटिंग्स होइ, सेमिनार होइ, से सब इत्यादि इत्यादि जे छै से एहिमे कयल जा सकैत अछि। आओर एकरा बगलमे जे छै से मिथिला ललित संग्रहालय छै जे म्यूजियम छै आओर ओहि म्यूजियममे जे छै से मिथिला पेन्टिंग, नहि सिर्फ मिथिला पेन्टिंग, तकरा बाद जे छै से जे कहबे केलहुँ हँ सिक्की छै, पेपर मैशेके जे कोनो काज छै से छै, एहिठाम कुरुशके बहुत रास काज भऽ सकैत छै, एप्लिक कटबा छै। तऽ ईसब जे किछु मिथिलाके अपन जे पारम्परिक जे जे आर्ट एंड कल्चर छै तकरा एहिठाम लऽ कऽ आयल जा सकैत अछि। बगलवला जे छै जे बिल्डिंग देख रहल छी ओ मिथिला ललित संग्रहालय छै, जे संग्रहालयमे नहि सिर्फ ई जे जगह छै, ई जे सौराठके मिथिला पेंटिंग इंस्टीट्यूट छै, नहि सिर्फ ई एहिठाम एकेडमिक जे गतिविधि छै, अर्थात जे पठन पाठन या शिक्षाके जे बात छै, तकरासँ इतर जे छै से एहिठाम एहिपर शोध बला जे छै सेहो कार्य हेतै, जाहिमे अलग अलग देशसँ जे शोधार्थी सब छथि से आबिकऽ एहिठाम रिसर्च कऽ सकै छथि। तऽ तमाम तरहक जे चीज सब छै तकरा हमसब एहिठाम पुष्पित पल्लवित होइत जे छै से देख सकै छी। एकटा बड़ पैघ इनिशिएटिव छै। हमरा सब बेर बेर सरकारके आलोचना करैत रहै छी, सरकारके नीति, सरकारके जे मंशा छै, सरकारके जे कार्यकुशलता छै, तकरा हमरा सब आलोचना करैत रहै छियै, लेकिन ओहि तमाम नेगेटिव न्यूजके बीचमे किछु पॉजिटिव न्यूज सेहो भेटैत छै जे जाहिपर हमरा सबके गौरव करबाक चाही। कारण एहि दुआरे जे एकटा समय छलै जे जखन तक अपना ओहिठुनका जे महिला सब छलथि हेँ, बाल विधवा जे सब भऽ जाइ छलखिन हेँ, से सब अपन बैस गमेबाक लेल जे छै से ओ सब एहि पेन्टिंग सबके सहारा लै छलखिन। लेकिन के जनैत छै जे ई पेन्टिंग जे छै से ई पेन्टिंगसँ एक दू टा नहि, सात सात टा जे छै से पद्मश्री होइत छथि। पछिला साल दुलारी देवीके भेटल रहनि, ताहिसँ पूर्व गोदावरी दत्त छलीह हेँ, ओहिसँ पूर्व बौआ देवी छलथि हेँ, आओर ई नाम जे छै से बहुत नमहर आगाँ तक चलि जेतै। एम्हर ई जे ललित संग्रहालय छै ताहिपर किछु जे छै से आउटडोर काज चलि रहल छै। मिथिला पेन्टिंगके किछु कलाकार लोकनि छथि जे ओहिठाम वॉल पेन्टिंग कऽ रहल छथि, अर्थात देवारपर चढ़ि कऽ पेन्टिंग कऽ रहल छथि। आओर कमोबेश कहि सकै छी जे छै आब ई कार्य अपन मूर्त रूपके जे छै से छुबि रहल छै। किछु दिनके बाद एकर ऑफिशियल जे छै से इनॉग्रेशन हेतै आओर तकरा बाद जे छै से ई संस्थान पूर्ण रूपसँ जे छै से अपन एकर जे वैभव छै ताहि वैभवमे आबि जेतै। एकेडमिक ईयर जे छै तकर शुरुआत भऽ जेतै। आओर आब हमरा सब जे छै से धीरे धीरे बढ़ैत छी जे मिथिला जे संस्थान, जे चित्रकला संस्थान छै, ई म्यूजियम छै खास कऽ, तऽ ताहि म्यूजियममे ललित संग्रहालय जे छै ताहि दिस हमरा सब चलैत छी। आओर इएह ई जे अपने सब जे पेन्टिंग देख रहल छलियै जे बनि रहल छै ओ मिथिला ललित संग्रहालये जे छै तकरे बाहरके देवालपर, अर्थात कैम्पस दिससँ जे देवार छै ताहि देवारपर कलाकार लोकनि जे छै से काज कऽ रहल छथि। आओर ई जे छै से मिथिला ललित संग्रहालय, जाहिमे तमाम तरहक जे छै से जे एखन तकके जे धरोहर, जे कलाकार सब 7टा जे पद्मश्री कहलहुँ हेँ, ओहिसँ इतर जे छै जे आओर धरोहर हमरा सभक जे कलाकार छथि तिनका लोकनिक जे किछु कलाकृत छनि से एहिमे ओकर ओकरा संग्रहित कयल जा सकैए, ओकरा एकत्रित कयल जा सकैत छै। आओर कुल मिलाकऽ जे छै से जे शोधार्थी बाहरसँ औता से सब जे छै से अपन शोधपरक जे कोनो काज छै से एहिठाम कऽ सकैत छथि। एकेडमिक ईयरके शुरुआत हालाँकि एहि नामसँ भऽ चुकल छै, लेकिन एखन जे कोर्स छै से डिग्री कोर्स नहि छै, आओर जल्दिए जे छै से एहि कोर्सके डिग्री कोर्स कयल जेतै। तकरा विषयमे कहबे केलहुँ हँ जे कलेक्टर, जे एखन वर्तमान कलेक्टर जिलाधिकारी छथि अमित कुमार, तिनकोसँ बात भेल छल, संजय जी लग सेहो ई बात रखने रहियनि। आओर सरकार कमसँ कम जे छै से एहि चीजके लऽ कऽ पॉजिटिव छै, आओर ई एकटा सार्थक जे छै से हमरा सबके ई चीज देखा रहल अइ। तऽ नेगेटिव न्यूज हमरा सब तऽ बहुत रास देखैत रहैत छी, लेकिन एहि नेगेटिव न्यूजके बीचमे एकटा पॉजिटिव न्यूज हमरा सबके भेट रहल अइ जे मिथिलाके जे कलाकृतवला वैभव छै ओहि वैभवके हमरा सब जे छै से वैश्विक स्तरपर लोकके देखा सकैत छी। आओर अन्तमे पुनः जे छै से एक बेर वएह चीज कहब जे जे कलाकार सब छथि, कलाकारके एकटा डायरेक्ट जे छै से एहिठामसँ बाजार होइ, जे एकटा अररिया संग्राममे मिथिला हाट बनि रहल छै जाहिठाम कलाकार सब सीधे जाकऽ अपन जे वस्त्र छनि से बेच सकथि, कारण बहुत महीन काज छै आओर बीचमे जे बिचौलिया सब आबि जाइ छै कलाकार आओर खरीदारके बीचमे ओ सबटा मुनाफा लऽ लै छै। तऽ कमसँ कम सरकारके या जे सम्बन्धित लोकसब छथि तिनका सबके कोनो एहन ओपन विंडो बनेबाक चाही जे कलाकार अपन परिश्रमके जे छै से सीधे जनता तक लऽ कऽ जाथि, बिचौलियावला चीज खतम भऽ जाइ आओर ओहि तमाम तरहक जे जे बात छै या मेहनत छै ओहि मेहनतके जे पारितोषक छै, जे प्रतिफल छै, ओ कलाकारके सीधे भेटनि। जखन ई संस्थान अपन पूर्ण वैभवमे औतै, जखन काज शुरू हेतै, तखन जे छै से हमसभ अन्दर जा कऽ आओर एहिठुनका आओर जे चीजसभ छै सेहो सब देखायब। तऽ कुल मिला कऽ ई जे कैम्पस छै बहुत शानदार कैम्पस छै आओर जतेक प्रशंसा करी सरकारके एहि काजके ओ कम छै। आगाँसँ ई तऽ गेट भऽ गेल आओर एकर जे मेन गेट छै जाहिठामसँ अहाँ अन्दर जा सकैत छी ओ सीढ़ी एहिठामसँ छै जाहिठामसँ अहाँ अन्दर इन कऽ सकै छी। कुल मिला कऽ एहिठामसँ निकलैवला छै, आउट गेट छै आओर एकटा सुन्दर कैम्पसके जे छै से हमरा सब निर्माण होइत एहिठाम देख सकै छियै। एहि कात देखियौ जे एहि कात मिथिला पेन्टिंग बनि गेल छै आओर कुल मिला कऽ जे छै से एकटा सुन्दर सन जे छै से कलाकृत हमरा सबके मिथिला पेन्टिंगके रूपमे एहिठाम देखना जा रहल अइ। एकटा बेहतरीन जे छै से अर्धनारीश्वर भगवान शिव आओर माता पार्वतीके जे छै से एहिठाम ई पेन्टिंग छनि। तकरा बगलमे जे छै से मिथिला सहित पूरा बिहारके जे एकमात्र पाबनि छै जकरा पर हमरा सब गर्व करैत छी, अर्थात जे डूबैत सूर्यके हमरा सब अर्घ दऽ कऽ जे पाबनिके शुरुआत करैत छी, छठिके पूरा उकेरल गेल छै मिथिला पेन्टिंगमे। तऽ एकटा सुन्दर सन एकटा पॉजिटिव न्यूज़ हमरा लागल जे तमाम नेगेटिव न्यूज़ जे हमरा सब देखैत रहै छी या देखैके मसालाके जे आदी भऽ जाइ छी, ताहिमे किछु सार्थक जे सरकारक काज छै तकरो लऽ कऽ हमरा सब सामने आबी आओर उम्मीद करै छी जे ई जे संस्थान छै मिथिला चित्रकला संस्थान से अपन वैभव अबैवला दिनमे पूरा वैश्विक स्तरपर जे छै से मुखरता आओर प्रखरतासँ जे छै से राखय। फ्रांससँ, जर्मनीसँ, अलग अलग देशसँ जे छै से जापानसँ जहिना हमर सबके कलाकार ओम्हर जाइत छथि तहिना ओहिठुनका जे छै से लोकसब एम्हर आबथि आओर एकटा जे छै से सांस्कृतिक आदान प्रदान होइ, कलाकारके जे छै से किछु टेक्नोलॉजी के गुण सेहो भेटनि आओर एहि विधाके जे छै से आओर मुखरतासँ जे छै से पूरा देश दुनिआ तक देखाबथि। एहि पॉजिटिव न्यूज़के संग अपने सबके छोड़ने जा रहल छी, आह्वान करैत जे चैनलके बेसीसँ बेसी सब्सक्राइब करू, कारण एहि दुआरे जे मिलियंस मिलियंस व्यूज फेसबुक पर भऽ रहल अइ लेकिन सब्सक्राइबरके जे संख्या छै जे हेबाक चाही छल से नहि भेट रहल अइ, तऽ सब्सक्राइब जरूर कऽ दिअ, टका नहि लगै छै। जँ फेसबुक पर देख रहल छी तऽ एकरा लाइक आओर शेयर केनाइ नहि बिसरी। आओर हमर जे टीम ओ हमसब प्रतिबद्ध छी जे मिथिलाके नीक बेजाय जे कोनो खबरि छै ओ अपना भाषामे देखेबाक लेल, आओर अहाँ सब जँ चाहबै तऽ मैथिली बिकेतै, मैथिली बाजारू बनतै, आओर जँ मैथिली बाजारू बनतै तखने मिथिला पेन्टिंगके बाजार हेतै आओर हमहूँ सब बिकायब, हमहूँ सब देखायब, तखने जे छै से आत्मनिर्भर मिथिला आओर समृद्ध मिथिलाके हमरा सब परिकल्पना कऽ सकब। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मिथिला चित्रकला संस्थान, मधुबनी।